आप देख सकते हैं परिवार में जो है किस प्रकार की जो है माहौल है। एक तरफ माँ है तो दादी है, चाची है, काकी है, बहन है, सभी जो है सो उस बेटी के लिए किस प्रकार से याद कर रही है। आपको बता दें कि अभी हम मधुबनी जिला के भैरव स्थान थाना अंतर्गत रामखेतारी गांव में पहुंचे हैं। यहाँ एक ऐसी मामला सामने में आई है जिसको सुन के आप दंग रह जाइएगा। मात्र 1.5 साल पहले इसी घर से, इसी आंगन से बेटी की डोली उठी थी। आज उस बेटी के लिए घर में मातम छाई हुई है। मामला हम आपको बारीकी से बताएंगे। ये मामला जो है सो पूरा पूरी दहेज पर आधारित मामला है। 1.5 साल पहले इसी घर से एक 22 वर्षीय बेटी की जो है डोली विदा होकर के राजनगर थाना अंतर्गत ठिकहा गांव पहुंचती है। उसके बाद बेटी जो है उस घर में लगातार 1.5 साल से रहती है। बाद में उस बेटी के ऊपर जो है सो घर वालों द्वारा कई तरह के लांछना लगाई जाती है। इसी महीना के 1 तारीख को उस बेटी के पति और उसके कुछ दोस्त जो है सो रात में पहुंचते हैं। पहुंचने के बाद परिवार वालों पर दबाव बनाया जाता है कि 5 लाख रुपया दीजिए, नहीं तो आपके बेटी का जो है सो अंतिम रात, अंतिम दिन आज ही होने वाला है। अब बताइए, जो परिवार विवाह के समय में 8 से 9 लाख रुपया खर्च किया हो और उस परिवार पर फिर से 1.5 साल के बाद दहेज का जो है सो दबाव बनाया जाता हो, तो वो परिवार कहां से उनके मांगों को पूरा करेंगे? और परिवार के लोग जब दहेज देने से इनकार करते हैं और कहते हैं चलिए हम सुबह में 8-10 लोगों के साथ पहुंचते हैं, जो भी माजरा होगा, जो भी लेन then की बात होगी, हम आपके घर पे ही करेंगे। सुबह सुबह यहाँ के लोगों को पता चलता है कि उस बेटी का जो है सो कत्ल हो गया है। उस बेटी को गला दबा करके निर्मम हत्या कर दिया गया है। ऐसी वारदात शायद आप भी सोचेंगे तो दहल जाएंगे। ये वारदात आखिर मिथिलांचल में कैसे हो रही है? प्रशासन कहां सोई हुई है? देख सकते हैं ये मां है और ये मां के आंखों में देख सकते हैं किस प्रकार से आंसू जो है सो आ गई है। कब तक इनके आंखों के आंसू को रोकिएगा? घटना के आखिर कारण की छियै? फोन केलक? हाँ, यानी शनि के हमरा फोन केलक ओ बच्चा। हमरा कहलक कि माँ गे झगड़ा झंझट करैए, ककरो भेजिहेँ 4 गोटासँ। तऽ हम कहलियै कि ठीक छै, बड़का पप्पा छलहुँ से चलिए गेलै, हम बाबा आरके कहै छियै तऽ हम भेजबो। फेन जे छै से हम एकरा रवि दिना 9 बजे करीबमे फेन फोन केलियै हमही अन्हरसँ। अच्छा। तऽ फेन रवि दिन जे छै से फेन एकरा मारै छलै, मारै छलै ने, ई नमरिके लगैया फोन लेलकै, नमरि ई नमरिके लगैया फोन लेलकै। हम अपना जे सोचै छियै, कहलकै माँ गे देखै छी फेन अखन मारैया, से बाबा सबके पठबही। हम कहलियै कि से ठीक छै बेटा, हम पठबै छियै। आ कहलकै जे अगुआ छौ करौने पुनितिया तकरो लऽ लिहेँ। जे तामे जे छै से हम फोन काटि देलियै आ फेन हिनका बाबाके कहलियै से देखथुन असनाके फेनो आइ मारै छनि, से हम गाड़ी कऽ दै छियनि, आसनके लऽ आनुथ गे। आ जकरा अगुआ छै तकरा हम कहऽ जाइ छियै शंकरके बेटीके, ओकरा लग गेलियै, कनि झजमझ हुअ लगलै। तामेमे जे छै एहिनाके दिन बीत गेलै। आ 3 बजे करीबमे ओतऽसँ हमरा 5 आदमी एलखिन, 5 आदमी एलखिन, 5 आदमी एलखिन तऽ बूढ़ा असगरे गामपर अहिना दलानपर बैसल रहथिन। हुनके सने अपन बातचीत भेलै आ कोनो झगड़ो लड़ाइ नहि भेलै, नीके बातचीत भेलै, चाह पानी सेहो भेलै। हिनका धमकी तमकी दऽ कऽ गेलनि तऽ हमरा कहलखिन कि अपन बेटी जमाके लऽ आनू। हम कहलियै ठीक छै, हम सेहो लऽ आनब, नहि कमायल होइ छै तऽ हम सेहो लऽ आनब आ रखबै। फेर ई किछु दूर गेल एतऽसँ रोड आर पर की कहाँ दिना बाजि गेलै से चल ने आइ खतमे कऽ देबै लड़कीके जींस पेंट पहिरा देबै आ दोसर गलती इंताम जगह खतमे कऽ देबै। कतऽ बजलै ई सब? ई सब ओहि रोड पर बजलै। रातिमे आयल रहै तहन? तखन बाजि गेलै तैँ ने सब कहैया, कोइ जे कहै छै तैँ ने सब कहैया, सब मिलके मारलकै, मारलकै ओ पुनीता मारलकै, शंकर मारलकै, आ ओकर पति आर मारलकै। एते गोरा। पतिके की नाम छलैया? पतिके उमेश नाम छलै हन, मारि कोन देलकै। गाम शादी केने छलियै? ठीक है, शादी केने अच्छा। छलियै। कते दिन पहिने शादी केने रहियै? 1.5 साल तऽ भेलै हन शादी। 1.5 साल शादी भेल रहै? 1.5 साल शादीके भेलै हन, 1 साल नीकसँ रखलकै। ई जे एकटा दुर्गा पूजा होइ छै हमरा आरके घर लग, चैती दुर्गा, चैती दुर्गा, हँ। ताहिमे हम अननहिए रहियै, ओहिमे विदा ओहि दिनसँ बच्चाके नहि आयल हन, 6 महीना भेल छलै हन। आ अनबै फेनो एलै बेटी, हम किया नहि गेलियै? आ हमरा दुअरापर एते बेटी छै, एते परिवार छै, ककरो मारिए देबै? हम किया नहि गेलियै? हमरा बेटीके मारिए देतै। एना तेना मारलकै हन तऽ ओकर जे प्रशासन नहि किछो करथिन तऽ फेर केना हेतै? अच्छा ई बताउ जे जै समयमे अहाँके बेटी एहिठाम एली तऽ ओ अहाँके ओहि समयके ई हुनका मारपीट हुनका संगे नहि कयल जाइ छलैया? नहि, तब नहि कयल छलै। ई आश्विनमे जे ई जे दुर्गा पूजामे चैती दुर्गामे जे गेलै हन तब से एकरा मारपीट एहिसँ दबाइ। पहिने अहाँके बतबै नहि छलै बेटी जे हँ, मांगे जे से- बतबै छलै, एकरा फोन तोन नहि ओ देने सब जे छलै। कहिया एलखिन, माने 1 तारीख के जे एलै हँ। हुनकर पति आ हुनकर संग दोस्त सब जे एलै, हँ। ताहिसँ पहिने नहि बतबै छलियै बेटी? शनि दिन बतौलक हमरा बेटी। अच्छा, एक दिन शनि- पहिने हँ, बतेलक। एक दिन पहिले बतेलक। की तऽ हम- कहलक जे? कहलक मारे पीटे अछि, हमरा पाइ ला हरदम झंझट करैत रहै छौ। अच्छा, दबाव बनबै छै। दबाव बनबै छौ, पप्पाके नहि कहिए, माँ पप्पाके टेंशन नहि दिए। हम तऽ लोन लए खर्चा केनहिए छलियै बियाहमे, कोनो बेटी बियाहमे कम खर्चा होइ छै? आ फेर राति ओतऽसँ दबाव बनाके तऽ गेलखिन। फेर हम हिनका बाबाके कहलियै कि रातिमे से हमरा कनि बात करा दौथ, तऽ की कहलखिन, हम तऽ बात केने छलियै आ ओ शंकरके बेटीसँ, छोटकी बेटीसँ बात करा देलकनि हिनकर बाबाके। हिनकर बाबा बातके नहि पकड़ि समझलखिन। एकरा 7 बजे साँझमे एतऽसँ गेलै तखने मारि देलकै। हमरा बच्चाके कहलथि, ओहि छोटका बच्चाके, बच्चा फोन धरेलकै, कहलकै दीदीके दियौ, कहै छै दीदीके समझा लिअ नहि तऽ मारैत मारैत हम पारि देब। ओतऽ से कहलक? हुनकर सास कहलथि। हुनकर सास कहलक? हुनकर सास कहलथि। हम बातके जवाब नहि देलियै, हम देलियनि। बूढ़ा कहलखिन कि अहाँ कनि मारिके देख लियौ, हम काल्हि आबि रहल छी थाना पर। माने ओ कहलखिन जे कनि मारि कऽ देख लियौ, हँ। हम आबि रहल छी। तऽ एना हँ, की कहलियै बाबा? कहलियै जे एना किया बजै छी अहाँ, स्थिरसँ बाजू ने। अहाँ, हम अबै छी, अहाँ किया एना बजै छी? माने अहाँ कहलियै? हँ। ताहिके हँ। बाद ओतऽ पहुँचै छी अहाँ? हँ, अहाँसँ हम पहुँचै छी, अहाँ स्थिरसँ बाजू ने, एना किया बजै छी? फेर ओ कोइ मरदके हाथके दऽ देलखिन, ओ काटि देलखिन। काटि देलकै। ताहिके बाद की भेलै? तुरन्ते फोन काटि देलकै, ताहिके बाद मारि देलकै, हमरा बाते नहि भेल। फेर हम भिनसरमे उठलियै, हमरा नीक नहि लगै छलै। हम हिनका पप्पाके, हिनका बाबाके कहलियै हमरा फोन करा दो, हमर फोन नम्बरके अथीमे दऽ देने छै, हमरासँ बाते नहि कॉल करै। डाइवर्ट कऽ देने छलैया? हँ, हम हिनका या बाबाके ब्लॉक कऽ देने हेतै। हँ, हम कहलियै हमरा बात करा दू असनासँ। कहै छथिन कि अहाँ की बात करबै, हम बात केने छलियै, बड़ सुन्दर छै। हम कहलियै तैयो के कहलथि? हमरा बाबा कहलथि हिनकर। अच्छा, हुनकर बाबा हँ। कहलथि? पुनीताके बहिनसँ, छोटकी बेटीसँ, शंकर बेटीसँ बात करा देलखिन। अच्छा। ई बात नहि पकड़लखिन। फेर भिनसरमे हुनके शंकरे बेटीसँ बात करबै छथि, बेटी मरलाके बादमे, हमरा 7 बजे दिनमे। अच्छा। आ लहास घरमे। फेर हिनकर बाबाके कहलखिन, बाबा हम बड़ सुन्दर छी, हम खेनाइ आओर खेलहुँ, अहाँ नहि आबू। कहै छै हम के आबि कहै रहल छै के? छी। ओ शंकरके लड़की कहै छथिन छोटकी। शंकर के छियै? हुनके घर लुमका छियै। अच्छा। जे मरलखिन हन। अच्छा। ओ अपना लड़कीसँ, छोटकी लड़कीसँ बात करबै छथिन बूढ़ाके। नहि तऽ अहाँके दामाद के जे छै हँ, से हुनकर बहिन लगतै। अच्छा। चचेरा। अच्छा। हँ। अच्छा। तऽ हिनका बात करा देलखिन, तैयो हम विश्वास नहि केलियै। हम कहलियै नहि, हमरा दुइएटा बात करा दोथ बेटीसँ। ई की कहलखिन, अहाँके बेटी कहलथि कि हम माँसँ रिश्ता नहि राखब। शंकरके बेटी कहलखिन कि हमरा बूढ़ाके, हम माँसँ रिश्ता नहि राखब। तखने अहाँ सबके संदेह भऽ गेल ने? तखने हम कहलियै हमर बेटी एहन गप नहि कहैए, ई हमर बेटीके संकटमे प्राण अछि, ई जल्दी जाउथ। हम गाड़ी केली, एक गोटा खाना खाय लगलखिन, तामेमे फोन एलै ओतऽसँ कि आसनके बाबा अहाँ जल्दी आबू, आसन घर ठोकि लेलक। तखनेसँ हम सब उठा पटक करऽ लगलै, तन्ना तन्नाके बेटीके मारलक, तऽ केना हमसब बुझबै कि हमरा बेटीके नहि मिलके मारलथि? आब अहीँ सोचियौ आ दुनिआँके कहियो सोचै लए, आ तबो तक नहि किछु भऽ रहल छै। हँ, तऽ आओर बेटी छै ने, केना हेतै? की मांग करै छियै? मांग तऽ मांग की कऽ सकै छियै? एक माँ जो है अपनी बेटी के लिए क्या मांग कर सकती है? कौन इनके बेटी को ला के दे सकते हैं? जिस बेटी को बच्चे से लेकर के अब तक जो है सो पालन पोषण की हो, उनको बेटी जो है सो वापस कर सकते हैं। इनके बेटी के लिए क्या न्याय होना चाहिए? अरे उन दरिंदों से कहना चाहते हैं, उन भेड़ियों से कहना चाहते हैं कि आपको ये बेटियां जो है सस्ती लग रही है, जो आए दिन इस प्रकार से बेटियों के ऊपर में अत्याचार कर रहे हैं। ये जो है सो एक बेटी की कत्ल नहीं है, ये समाज की बेटी की कत्ल है। और कब तक जो है सो इन समाज के बेटियों का कत्ल करते रहोगे? अरे ओ दरिंदों, मैं कहना चाहता हूं कि आपने एक बेटी की हत्या नहीं किए है, आपने समाज की उन बेटियों का हत्या किए हैं जिनका कोई देखने वाला नहीं है। यदि ये परिवार किसी राजा महाराजा या बड़े घर के रहता ना, तो शायद इस प्रकार का दुस्साहस नहीं करते। ये गरीब लोग हैं, इसलिए ऐसा इनके साथ में किए हैं। ये 5 लाख रुपया नहीं दे पाए हैं ना, इसलिए इनके बेटिए को मार दिए हैं। इनका दोष इतना ही है, इन परिवारों का दोष इतना ही है कि ये गरीब परिवार से हैं। आपने इनके ऊपर में 5 लाख रुपया एक्स्ट्रा दबाव बनाए हैं, इसलिए आज उस बेटी को 5 लाख के बदले में अपनी जान देनी पड़ी है। ये है हालात, ये है बिहार की बेटियों की हालात। कहते हैं बेटियों के लिए सुरक्षा दिए हैं, तो यही सुरक्षा है। 9 दिन बीत गया है और वो दरिंदा जो है सो खुले में घूम रहा है। प्रशासन हाथ पर हाथ रख करके उनके आने का इंतजार कर रहे हैं। कोई उनको बताएगा कि वहां पे है तो अब जाके वो गिरफ्तार करेंगे। समझ रहे हैं ना मामला कितना पेचीदा है। आप देख सकते हैं लगातार ये लोग इंतजार कर रहे हैं कि कब वो दरिंदे सलाखों के पीछे होंगे, लेकिन नहीं होंगे, क्योंकि उनके पास में ढौआ है, उनके पास में पैरवी है, इसलिए प्रशासन भी कुछ नहीं करेंगे। मधुबनी के तमाम उन अधिकारियों से कहना चाहते हैं और खासकर मधुबनी के एसपी महोदय से कहना चाहते हैं कि राजनगर थाना का जो ये केस है, जहां एक बेटी का जो लाश जो है ठिकहा गांव से बरामद होती है, उनके ससुराल से जो है सो उनका सब बरामद होता है, उनका सब जो है सो घर में पड़ा हुआ मिलता है।